की हाल चाल छै यो साथी सब? आइ हम पहुंच गेलहुँ सिंगारिका कॉस्मेटिक एवं गिफ्ट हाउस। एतऽ दीपावली एवं छठ पूजा के शुभ अवसर पर बम्पर ऑफर के छूट देल गेल अछि। जेना कि एहि दुकान पर सिंगार के सब सामान मिल जायत और बच्चा सब के खिलौना सेहो मिलत। और तो और ककरो बर्थडे पार्टी में, शादी विवाह में एवं मुंडन में ककरो गिफ्ट देबाक या ओकरो सारा व्यवस्था उपलब्ध छै यो। अगर अहाँ हमर वीडियो देख के जाय छियै आ दीपावली से छठ पर्व के बीच में 1100 तक के खरीदारी करै छियै, अहाँ के उचित मूल्य के गिफ्ट सेहो देल जायत। एहि दुकान पर गणेश जी, लक्ष्मी जी, कुबेर जी के फोटो एक साथ सेहो मिलत। फोटो के साथ अहाँके फ्रेम वाला फोटो सेहो मिलत, लाइट वाला फोटो सेहो मिलत। गणेश जी के फोटो में देवाल घड़ी सेट सेहो मिलत और श्रृंगार के सामान में चूड़ी, लहठी, अलता, फित्ता, पेरंगा, लिपस्टिक सब मिलत। जेना कि बच्चा के खेले वाला ट्रक, बस, जेसीबी, साइकिल, मोटरसाइकिल सब कुछ मिलत यो। और अहाँ के गिफ्ट में पैकिंग करवावे के लेल रंग बिरंग के आइटम सेहो मिल जायत और खेल कूद से संबंधित सारा सामान सेहो मिल जायत, जेना कि बैट, बॉल, बैडमिंटन, जंपिंग रस्सी इत्यादि सारा सामान मिल जायत। तो स्वागत है अहाँ के नव्या सिंगारिका कॉस्मेटिक एवं गिफ्ट हाउस में। तो अहाँ सब भारी से भारी संख्या में पहुंचू आ सेवा करे के मौका अवश्य दियो। अगर कोई अहाँ के दुकान पर आवे ला चाहे छै त केना एते से अहाँ एड्रेस एकटा बता दियो। सबसे पहले तो अहाँ सब गांधी चौक पर विजिट करबे। गांधी चौक से थाना रोड के तरफ 200 मीटर पर अहाँ एबे तो एक भगवती मंदिर छै। भगवती मंदिर से जस्ट थोड़ा सा पीछे ई दुकान छै, Navya Shringarika cosmetic and gift house के बोर्ड लगल छै, वहीं पर हमर दुकान छै। तो जल्दी जल्दी अहाँ सब आबे जाय जाओ, विजिट करू और मौका के फायदा उठाओ, कियाकि ई छठ पूजा तक ही सीमित एहि ऑफर मिल रहल छै, एहि दुआरे पहुंचू। हमरा आईडी के फॉलो करके सपोर्ट जरूर करब।